भौजी। हाँ। गोर लागै छी। अच्छा खुश रहू खुश रहू। कथी लए गोर लगै छी? बड़का के जन्मल छी, गोर कथी लए लगैत रहै छी? आ बैसू। बड़ मुँह आर सुखायल देखै छी, की बात छै यौ? भारी समस्या है, सुखायल केना नहि रहतै भौजी? की यौ? की यौ अहाँ नहि बुझै छियै, सौंसे गाममे सबके विवाह भऽ गेलै। हम जहियासँ जन्मलियै भौजी, हाँ, तहियासँ हम कुम्हारे छियै। कुम्हारे? हाँ भौजी। यौ बुद्धि नहि यऽ, कुम्हार ककरा कहै छै बुझलियै? ककरा कहै छै? ओ बर्तन जे बेचै छै बियाह शादी मे, तऽ कुम्हार छियै कि कुमार छियै? ओ कुमार, हाँ हाँ वएह वएह भौजी, कुमारे छियै। सबके बियाह भए गेल छै, बुझलियै ने? हाँ। आ हमरा बियाह नहि होइ छै भौजी। अहाँके बहिन तहिन नहि यऽ? यौ। हाँ। हम तऽ लड़की के फैक्ट्री खोलने छियै कि ऑफिस खुलल छै? हे भौजी, बड़ी आशा जानि कऽ अहाँके पास एलहुँ हम। हमरा की लगे, हम तऽ हटिया लगबै छियै, लड़की सब रखने रहै छै बियाह शादी लए। नहि नहि, हमरा भेल सबसे दुनिया हमरे देखल रहैया बियाह करबै लए। भौजी हे, हमरो बियाह कोनो जोगाड़ से करा दिअ। यौ हमरा नजर मे के लड़की तड़की नहि यऽ, बुझलियै? आ जँ अहाँ कहै छी तऽ सोचबै देखबै, तकर बादे कुछो। हाँ हे भौजी, प्रणाम करै छी। कोनो व्यवस्थासँ कोनो जोगाड़सँ हमरा एगो विवाह करा दिअ, बुझलियै? बियाह करबे टा करबै? हाँ, राति कऽ सुतै नहि छी, बुझलियै ने? भरि राति आँखिमे नींद नहि होइए। मन पड़लै हमरा, हमर एगो चाचा के लड़की हमरा बहिन लगतै। अच्छा, अच्छा। ओ कुमारे छै। कुमारे छै? हाँ। तो ओकरे से हमरा सेट कए दिअ कोनो जोगाड़ से। तऽ हम बात करबै हुनका से, बुझलियै? हाँ हाँ। की भौजी बाजू ने, हमर मन तऽ 46 45 होइए, बगैर कनिया के नींद नहि होइए। बड़ी आशा जानि कऽ अहाँके पास एलहुँ। कोनो जोगाड़ से भौजी हमरा बियाह करा दिअ। यौ अहाँके की लगैया, तऽ हाट लगै छै जे खाली लड़की बिकाइ छै हमरा लग? नहि नहि, हाट के बात नहि कहै छी। अहाँके पासमे कोनो लड़की व्यवस्था हुअ, कतौ जोगाड़ करियौ जाहिसँ हमर विवाह भऽ जाय। यौ ई फैक्ट्री नहि छै यौ, जतऽ खाली लड़कीए मिलै छै। हमरा लग कतौ लड़की देखाइए अहाँके नजरिमे? लेकिन हम तऽ आशा जानि कऽ एलहुँ जे भौजीके पासमे जाइ छियै, भौजी विचार करतै। भरि राति नींद नहि होइए। अच्छा आब एगो दिमागमे एलै हन, बुझलियै? हाँ। हमर एगो बहिन लगतै। अच्छा। बुझलियै, पितियोत मे, तऽ हम ओकरा से बात करबै। अच्छा, ओकरा बुझलियै? हाँ। मगर एगो बात छै, ओ लजकोटर बड़ छै। लजकोटर छै? हाँ, आ ओकरा जे बोलेबै तऽ कुछ सिंगार पेटार कऽ के औतै ने। अच्छा अच्छा। तऽ एगो साड़ी हाँ। आ मेकअप लए कुछ पाइ दिअ पड़त। कते टका लगतै? साड़ियो लऽ कऽ आयब, जे कहबै से लऽ कऽ एबै। देखियौ। हाँ। अहाँ मेकअप ला 500 कम से कम दियौ, आइ काल्हि बेच महगा जमाना छै। हाँ। 500 रुपया के साड़ी लऽ के आउ। हाँ। आ हम मिला देब। ओ लजकोटर छै, मगर अहाँ अपन हिसाब से ओकरा अपन पटाउ। ठीक छै ठीक छै भौजी। अच्छा सिंगार के लेल पैसा चाही सएह ने? अखने से ललिया तोतराइ छै तऽ केना बियाह हैत? ललियाइ छै कहाँ भौजी? कहबै तेल लेना आबै लए तऽ तेलो नहि। नहि। नहि, नून तेल नहि चाही हमरा घर, अपने बड यऽ नून से नहि तेल। कहलहुँ, लड़की के लेल तेल चाही तब ने लड़की से मेल हेतै। से तऽ अहाँके मन मे यऽ, अहाँ जेना मेल करू। अच्छा ठीक छै, पाउडरो चाही भौजी? आ नहि, अहाँ 500 रुपया दऽ देबै हम कंपनी के, ओकरा और पैसा मिला के कहबै कीन लै लए। नहि, पाउडर लऽ के एबै तब ने नहि, ई लड़की पाउडर ऑर्डर नहि देतै। लए के आयब, जे ऑर्डर अहाँ अपन करैत रहब। अच्छा साड़ी आ 500 टका चाही? हाँ। ठीक छै भौजी, तऽ प्रणाम करै छी हम। एकदम जुग जुग जियू। कहिया आबै से हमरा टाइम दए दिअ। कहिया आबै? हाँ। साँझो तक भेंट करू ने। साँझे तक आबि भेंट जायब। करू ने, शुभ काम मे देर किया करबै? आ नहि नहि, ठीक कहलियै भौजी, तऽ हम जाय? जा, जल्दी आउ। अच्छा जल्दी आबै छी हम, ठीक छै। एहन लड़की मिलै छै, मजा तऽ चखेबै। जाउ, की करबै आब? ई छोरी बियाह करे राजी हेतै की करतै नहि करतै? कोन छोरी? हमरा तऽ चाचा के कोनो भौजी? बेटी छैहे नहि। फेर क्यो? भौजी यै। फेर के बजै छै? हम छी हम, गोर लगै छी। आ खुश रहू बौआ, खुश रहू, बैसू। एगो गेल। अच्छा बैसै छी। भौजी एकटा काम छलै अहाँ से। की? हे भौजी की कहू, जब हाँ। से जवान भेलियै हाँ। तब से ओनाहिये ठाठे पड़ल छी। ठाठ नहि पड़ल बाप छै। ध्यान दैया, नहि माय ध्यान दैया। कोइ नहि। अहाँ तऽ नीक से कमाइ नहि छै तें ने कोइ ध्यान नहि दैत हैत। ए कमेबै की, इएह कहै छी भौजी, हे कहुना कऽ हमरा बियाह करा दिअ। हे अहीं छियै से हमरा बियाह करा दऽ सकै छी, ताहि दुआरे बड़ आशा से अहाँ लगेलहुँ। यौ कोयला खान जकाँ तऽ लड़की के खान सबके नजर में आबै, सब बियाह बियाह करे ला तऽ दौड़ल अबै छै। हे भौजी, हे गोर लगै छै। हमरा गोर नहि लागू, पात नहि। तात नहि चढ़ाउ। हे कहुना के अहाँके नैहरा में हे लड़की हेतै, कहुना जोगाड़ लगबियौ। छौड़ा सबके जे आइ काल्हि बियाह देखै छै मोटरसाइकिल पर लऽ कऽ घुमबैत कनिया के, से कोर फटैत रहैया। एनाही अहाँके छाती फटैत रहैया, हाँची में छाती नहि फटै छै सएह फटैत रहैया। अहाँ जे बियाह करबै तऽ नीक से कमाइ छियै? एक कमेबे करबै की। देखियौ हमरा गाँव में नैहरा में लड़की तऽ नहि छै, मगर एगो लड़की हमरा नजर में छै, हमरा बहिन एगो लड़की हेतै। छै? हमरा बहिन लागतै। अच्छा अच्छा अच्छा। बुझलियै ने? हँ हँ। तऽ हम बात करबै, आब छोरी हँ कहतै की करतै, मगर एगो ओकर सपना छै, एगो बात छै, ओ कहै छै हम जे कहबै से करतै लड़का तब हम बियाह करबै। हम पक्का जे कहतै लड़की से हम करबे करबै। ओकर का नाम छै जे हम जींस टी शर्ट पहिरी। हे ओ जींस टी शर्ट, हे गोर लगै छै भौजी, हे ओ हाफो पहनते ने ओहो चलते, कहुना के हमरा बियाह करा अहाँके की दिअ। कह सुनबै तब ने। हँ कहू ने। अहाँके ओकर कहना छै हमर घरवाला साड़ी पहिरे। साड़ी पहनऽ पड़तै? हँ। हमरा ओकर कहना छै जे हमर घरवाला लड़की के सामान होइ छै जे साड़ी सजा ब्लाउजे पहना, हम लड़का के कपड़ा ओकरा संगे पहिर के घूमबी। मंजूरिया? अच्छा जे करऽ पड़तै हम बियाह के लेल हम करबै भौजी, हम साड़ियो पहन लेबै। सोच लिअ बाद में। नहि, हम नहि सोचि कहब। समझि कऽ बजै छी आ भौजी। एक बात और यौ। हँ कहू। लड़की के जे बोलेबै हँ तऽ ओकरा तऽ मेकअप करे के लेल कुछ पैसा चाही, सामान खरीदे हँ के कते लेल। पैसा चाही हम दै छी। कम से कम 1000 रुपया दऽ दिअ, एगो नीक साड़ी दऽ दिअ। अच्छा ठीक छै भौजी, हे अखन तऽ लोने नहि छी। हँ हम जाइ छी आ लऽ कऽ चट्टे हम आबै छी अहाँ लग। ठीक छै, तऽ कनी काल बाद आयब। हे हँ भौजी, अहीं जकाँ हेतै ने? सबटा मूर्ति भगवान एके एके रंग तऽ नहि गढ़लकै। अच्छा चलो, अहाँ देखने छियै ने तऽ नीके हेतै। हँ तऽ आब अहाँके काम यऽ ओकर अपना खुश करनाइ। अच्छा ठीक छै, एकटा साड़ी आ 1000 रुपैआ। हँ, 1000 रुपैआ लागत, पहिले कहि दै छी। अच्छा बादमे नहि। चट हम आबै छी, आबै छी भौजी, तुरते लऽ कऽ आबै छी। एतऽ सबके लड़की के फैक्ट्री बुझाइ छै, बियाह करै लए सबटा के लड़की के फैक्ट्री बुझाइ छै। सर दुआ सब सुतैयो न दैया, दुपहर के माथा के खाइत रहे, बियाह किया दे, बियाह किया दे। भौजी भए गेलै शुरू। भौजी गोर लगै छी। जे कते गोर लागब, पैर खिया जाइया। प्यार की कहू? किया जाइया? अहाँ कहलियै जल्दी आयब, हम टाका लऽ कऽ साड़ी लऽ कऽ एलहुँ, देखै छियै। की देलियै? लॉकडाउन में दुकानो सब बंद छै, बुझलियै ने? हँ। हँ, एगो दुकानदार भेटलै, बढ़िया कीमती साड़ी छै। सब तऽ बुझलियै शुभ ने? काल के लेल साड़ी लाल पियर हँ होइते देखै छै। छियै कते बड कीमती छै। सुंदर साड़ी छै। हँ हँ। आ पाइ? हँ हँ, टको लऽ कऽ एल छियै। टेंशन किया लै छियै अहाँ? लिअ, कहलियै जते 500 तते लऽ कऽ एलहुँ हम। अच्छा। आब बियाह हेतै ने? भऽ जेतै, भऽ जेतै। हम लड़की के आनि दै छी, लजकोटर छै। देखै मे बढ़िया है ने लड़की? लड़की तऽ बढ़िए होइ छै, तऽ एते सुंदर बढ़िया पर जेबै तहन तऽ बियाह नहि करू, कुमारे रहू। नहि नहि, वएह पुछलियै भौजी अहाँ से। तऽ ठीक छै, हम आब लड़की के बोलाबै छियै। हँ। अहाँके हम देखायब, ठीक छै? अच्छा ठीक छै, ठीक छै। तऽ कते देर मे हम आयब? बस आधा घंटा बाद आउ ने, हम ठीक। आधा घंटा मे बोला दै छी। अच्छा ठीक छै, ठीक छै। तऽ भौजी जाइ छी। हँ जाउ, मगर समय नहि बेसी लगेबै, शुभ काम मे विलम्ब लोक नहि करै छै, नहि तऽ बहुते पछतायब। आधा घंटा से पहिले हम आबि जायब। नहि नहि, आधा घंटा से पहिले नहि, 1 घंटा मे आउ, 1 घंटा मे। अच्छा ठीक छै भौजी, तऽ प्रणाम करै छी, जाइ छी हम। हँ जाउ, खुश रहू। चलू, लड़की रह लड़की रह बियाह कर टटी बात सब माथा के खराब कर दिया। किया गति सुतऽ पड़े जो तकिया लगे लोग कनि सुतऽ, बजर खसौना से बियाहे खाली करत। छौड़ी के अकाली पऽ गेलै, छौड़ा सबके बियाह रहै छै बजर खसौना सबके। साड़ी तऽ बड नीक पहिर लगलै, बियाह हेतै ने पहिर के जेबै बियाह। भौजी, भौजी हे। हँ बुआ। भौजी हे। ई की करै छी यौ? हे सुनू ने भौजी, पैसा हम लेने आयल छी। हँ बुझलियै? लऽ लिअ पाइ। हँ पैसा लेने आयल छी, बुझलियै? ई रखू। हँ। हे साड़ी तऽ नहि भेल, अहाँ लग तऽ हैत ने साड़ी? हँ साड़ी अखने हेबे निकालि कऽ रखने छलियै हँ हँ। भौजी हे दऽ हँ। दऽ दिअ, लऽ चट्टे हम हरिये पहिर लै छी। पहिरू। चट्टे चलू पहिर लै छी। जल्दी चलू। बुझलियै? करा दै छी। आउ, इएह छियै ने साड़ी? यौ साड़ी के तऽ आइ की भऽ गेल? एहने साड़ी देलहुँ यो हमर बहिन भेज देलक हन एहन सुंदर साड़ी, तब तऽ बियाह नहि हैत। तब जाओ खरन खरन जाओ जाओ तब। हे भौजी, हे नहीं नहीं नहीं, आब जाओ। गोर लग- हे, नहीं, हमर घर में भौजी गोर लग। बियाह करे के तऽ लिए साड़ी पहिरबै लो, तऽ लो। सुंदर साड़ी देलियौ ने, करे छै मुँह में अहाँके नहाय। बहिन के छियै? हाँ यो बहिन भेज एक देलकै। नंबर तऽ गमकै छै। के मुँह में कहलै मैल आ मुँह बड़ फैल कहि दै छियै। अहाँके? के कहलै ई? कथी कहै छै, महकै छै? एक नंबर गमकै छै साड़ी। नीक से पहिरू। अच्छा, हम चट्टे पहिन लेलहुँ। हाँ, बढ़िया से पहिरू, हम देखै छियै अहाँ केना केना पहिरै छियै बुझलियै? साड़ी। हाँ। चट्टे पहिन लेलहुँ। अच्छा, अनाहिये हम तुरंत पहिन लेबै। हे भौजी, हे की करै छी? मंगा के रखने छियै ने? हाँ यो, भेंट करे आब ने, कहने छियै, ओहो आबि गेलै तऽ अहाँ जल्दी तैयार हो ने, ओहो अच्छा आबै भैया वाला छै। तुरंत तुरंत, हैया देखियौ ने, देखियौ ने, तुरंत हम पहिन लेलहुँ। कहियो पहिनने छियै कि आइ नहि पहिनै छियै अपने? नहि, हैया देखियौ ने, अहाँके कहऽ नहि पड़त, एहन सुन्दर हम पहिनले ने, कहऽ नहि पड़त। गे माय, गे माय। भौजी, धोती पहिरै छियै? साड़ी तऽ छोट भऽ गेल। लूरिया नहीं है साड़ी पहिने का, झूठे का साड़ी छोट छै। अच्छा रुकू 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 रुकू, हम सरियाबै छी। देखियौ, ओतऽ छोट भेल छै ने। है, ई की करै छियै? आ प्रेस करै छियै। यौ, एहन साड़ी पहिनबै तऽ जिंदगियो मे ने बियाह हैत। तऽ हम नहि भेलै पेन्हल? नहि, नहि भेलै। तऽ अहीं पेन्हा दिअ तऽ। रुकू, ई रह दियौ। ई रहऽ देबै? हाँ, ई रह दियौ, हम देखाबै छी पेन्हा के। अच्छा रुकू, ओतऽ ढील भऽ गेल छै, टेस्ट टाइट के हाँ तऽ बान्हि एहन दियै? नहि हैत तऽ पेट फुलि जायत। नहि नहि, आरो तोरीके। रुक जाओ। हे, जल्दी करू ने। यहाँ चलि जा कर। हे, गुदगुदी ला। हमर आउ ने, हमर आउ ने, साड़ी पहिना दै छी। देखी ने, यहाँ तऽ नीचा करू ने यौ। बस हलिया। एकरा ऊपर मे करबै? हाँ, रुक जाओ। आरो तोरीके, सहीमे बड मेहनत छलै। खसू, एकरा खसू। खोसियौ ने। डाल में खसू ने यौ। हैया खोसियौ ने, खोसियौ ने। जा है औला कौला। अरे बाप रे बाप। टीबा नहीं तऽ टीबा के बियाह करेगा। रुको, सीधा हो। कनि साँस लिअ दिअ यै। है, की भऽ गेल? अहाँ बिस्कुट डब्बा फोड़ि देलियै। है, बिस्कुट डिब्बा तऽ किया रखै छियै? अरे तोरी। अरे घुमू, रुकू, डिब्बा फूटि गेल। लोक रखै छै जे भी आदमी कतऽ रखै छै बिस्कुट डिब्बा? ए, रुकू, ओतऽ हम ई खोसि लै छी। हँ। रुकू, देखियौ, मुँह नहि उघारबै, सखने कहै छै। अहाँके इज्जत के सवाल यऽ, बियाह करे के मन यऽ तऽ मुँह नहि उघारबै। नहि। अच्छा, हे हे, जल्दी बोलाउ ने। मुँह झापू ने, जेबे करबै। हँ, जल्दी बोलाउ। हे हे, हम छी, इंतजार करै छी, जल्दी। टीबा संग तोड़ि दियौ तऽ। हे, सुन सुन, बोलाउ बोलाउ ने जल्दी। बैसू ने, जेबै। अच्छा अच्छा, ठीक छै। सिखा दै छी। सुनू ने, एनाहिए चलबै ने? हँ, आ मुँह झापि कऽ रहबै। एना चलबै? नहि यौ। तब केना? लड़की धीरे धीरे चलै छै। धीरे धीरे? हँ, पैर मे पैर सटा के एन्ने कऽ के चलै छै। एना के? नाच नहि ने करियौ, भंडा फुटि जायत तब। अच्छा, ठीक छै। ठीक छै, बैसू, लऽ जाइ छी। अच्छा, ठीक छै। ठीक छै, चलू, आउ, चलू, मिलाइए दै छी। हैं? कखनो तऽ मिलेबे हमरे करब। जाय पड़तै? हमरा संगे चलबै ने। अच्छा, ठीक छै। आउ। ठीक छै, चल। मुँह झाँपि कऽ रखब, अखने कहि दै छी, तऽ बादमे भंडा फुटत तऽ बियाह नहि हैत तऽ हमर दोख नहि देब। बड गर्मी लगैया। अच्छा, ठीक छै, चलू चलू, हेतै हेतै हेतै। चलू। चलू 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 चलू। चलू। हे, अहाँ अतै ठाढ़ रहू। अते ठाढ़ रहू। मुँह नहि उघारबै। अच्छा, घोघतै ने? अपन बहिन के कहलियौ तऽ आबि गेल छी, लऽ के आबि रहल छी। अच्छा, ठीक छै, अहाँ आ मुँह नहि उघारबै, अहाँके इज्जत के सवाल है, तऽ बियाह नहि हैत। अच्छा, ठीक छै। हँ, अतै ठाढ़ रहू। भौजी, जल्दी लऽ के आउ। हम झट गेलहुँ, पोट लऽ के अहाँ अतै रहू ने, मुँह खाली झपने रहू। अच्छा, ठीक छै। आइ बियाह हेतै हमरा जे सवाल। भौजी। हाँ। कहाँ है लड़की? सुनू ने। की? हमर बहिन आबि कऽ तऽ ठाढ़ छै। तऽ चलू ने। मुँह झपने छै। अच्छा। बड़ लजकोटर छै। लजकोटर ये? हँ, तऽ हम आब अहाँके मिला दै छी, अहाँके काम मे पटेनाइ। ठीक छै, ठीक छै भौजी, ठीक छै। इएह छियै हमर बहिन। इएह छी अहाँके बहिन? हँ। हाथ लाउ। पूरा रिष्ट पुष्ट लगैया भौजी। आ देखियौ, सुनू, दहिना हाथ कोन छी? दहिना हाथ। दहिना हाथ छी ने? हँ। ध्यान नहि रहै छै ने। हँ, ध्यान। हाथ धरा देलहुँ। हँ। आब अहाँ दुनू अपन जानू, अहाँ दुनू बातचीत करू, मिलाउ। ठीक छै भौजी, ठीक। ठीक छै? ठीक छै। हमर काम भऽ गेल। ठीक छै हम भौजी। जाइ छी। ठीक छै, प्रणाम। दुनू प्रणाम। गोरे खुश रहू, ढून ढून पादू, जुग जुग ठीक। जीउ। ठीक ठीक ठीक। हमर सुनू, बाप रे, कनिया तऽ पूरा रिष्ट पुष्ट लागै छै। हम अहाँके दुल्हा छियै ने, सुनू ने। हेयो, अहाँ किया ने बाजै छियै हमरासँ? नहि बजबै? की चाही, बाजू ने। एको खुरचन बाजि लिअ। एम्हर आउ ने, एम्हर। की चाही अहाँके? सब सामान देब हम। अरे, हमरा अहाँके विवाह शादी भए गेलै तऽ दुनू प्राणीमे जे बातचीत हेतै से ने करबै। बाप रे, खुरपी चाही? इशारा करै छै, खुरपी चाही अहाँके? की चाही? लिपस्टिक, एना कंघी, की लेबै? तऽ की सोझे मूड़ी डोलबै छियै? आँय? मौगी तऽ बजला तड़फड़ करै छै। कनिया तऽ मोटा कऽ एकदम मटही बनि गेल छै। अरे बाप रे बाप, बाप रे। ए, एम्हर आउ ने, नजदीक आउ ने। गीत सुनबै की? गीत सुनबै तब बाजबै। ओ, ई नव धव कनिया छै ने, एकरा गीत सुनबऽ पड़तै। गीत सुनबै तऽ बजबै ने। कनियाके तऽ हाथ लोहा जकाँ टाइट लगै छै यौ। आश्चर्य, भौजी केहन कनिया खोजि कऽ हमरा कए देलकै। तऽ गीत सुनबै? दुबकल छुपकल एलहुँ ये कनिया, बढ़िया गीत ये ने। दुबकल छुपकल एलहुँ ये कनिया, कनि घोघ हटाउ सराक द, आ बाजू बाजू बहोरिया तराक द, बाजू बाजू न कनिया धराक द। दुबकल छुपकल एलहुँ ये कनिया, दुबकल छुपकल एलहुँ ये कनिया, कनि घोघ हटाउ सराक द, आ बाजू बाजू बहोरिया तराक द, बाजू बाजू न कनिया धराक द। ये एना नहि करू, हमरा बड लाज होइए। बाप रो बाप, डार सरकार। आइ रो। अरे, तू छी रो? अरे, तू लड़की छी ने रो? तू हमरा डार सरकौली गा बाप। हे, तोरा हम तऽ ए, तू लड़की छी, तोरा हमरा विवाह भेलो। तू नहि देखली कि हाथ टाइट छै कि लूज छै? अरे, हाथ तऽ तोहर टाइट छै, तऽ भौजी के कमाल छौ। भौजी तोरा हमरा ठकि ए लेलको। तोरो ठेक लेलको। चल चल चल, भौजी लग कहै हँ, छै, चल। हँ, हमरो ठेक लग ले। ए यौ, जाय कतऽ छियै? पहिले दर्शक सबके कहियौ ने। नमस्कार। दर्शक वृंद, अगर हमरा सबके ई कॉमेडी वीडियो अहाँ सबके नीक लागल हुए तऽ हमरा चैनलके सब्सक्राइब करी, लाइक करी और कमेंट करी और हाँ, बेल आइकन बटन दबाने नहीं भूलबै, ताकि हम जे भी वीडियो डालब सबसे पहले अहाँ तक पहुँचत। नमस्कार। नमस्कार।